चलना के कतौ लऽ जाइए तरह तब ने लऽ जेतै। ये मेगे आराम से रहू ने, आराम से रहू। की भेल? छियै जे बेटा के जखनी बियाह करै छै बेटी के तखनी नसबंदी करा लै छै ओहिसँ पहिले, लेकिन एगो हमर निर्लज्जा निर्लज्जी सास ससुर छै, आ बूढ़े बूढ़े जनमैता, बूढ़े बूढ़े है ना, ओकरा हम काजक टिकली ई कोनो करबै, अपना गुदरी हाथ के बात खिचबै। छी तऽ भगवान के देन छी। बाप रे बा, भगवान के देन छै। हम जे आ बूढ़े बूढ़े भइए- जनमेबै तऽ भगवान हमरा देतै ना? आ भइए गेलै तऽ हम की कर सकै छी? बाप की रे कर बा, सकै एतेक तऽ एतेक छी? एगो कष्ट मे बात छी आ कहू ऊपर माँ, से हमर बेटा पुतोह देखे नहि चाहैत रहै कथी लए छी। अहाँके देखऽ चाहत? अहाँके पता यऽ आँय, जेकरा एहिके बारेमे पता छै से लोक हमरा आरके रास्ता नहि चलऽ दैया, हँसैया दुसैया। हम अपना माय से नहि लाजे बतियाइ छी, लोग बहिन से नहि लोग बतियाइ छी। अहिना हँसैत रहै छै। आ भऽ गेलै तऽ की करियै, एकरा फेक दियै? फेक दी ना, बूढ़े बूढ़े जन्माउ है ना, बूढ़े बूढ़े जन्म। एक तऽ बाबूके लाज शरम यऽ नहि, ओहि लागल अहूँके नहि यऽ। कमसँ कम मरद बेशरम होइ छै, औरतके तऽ सोचैके चाही। आँय, अहाँ तऽ बुढ़बाके कहितियै जे ये तऽ- बेटी पुतहु यऽ हमरा घरमे, आब एके बेर पुतहु कहली, जन्माएत अपना केहन हाथ ने? के बात नहीं छी, ई भगवान के देन छी, बुझली? हमरा लिखल छलै एहि उम्र में हुआ के तऽ हाँ, भऽ हाँ। गेलै। आ भऽ गेलै बूढ़ा तऽ की बूढ़ा करबै? बुढ़वा संगे लव स्टोरी चलेबै तऽ हेत नहि? आँय, कोन जरूरी छलै बुढ़वा मिस कॉल मारलक? एते उगटा पुरानी किया करै छी हमरा दुनू चल प्राणी के? हाँ से कथी नहि बहस कर छी? करतै। कथी एकरा जोरे बहस कर छी? तू तऽ नाम गाँव हमरा बुराइए रह छै, बुझलही? ना गाँव बुरबै छी तोरा तऽ अहिना ना गाँव बुरै छै। आ अभी हमरा आर के उम्र छलै बाल बच्चा जन्मा ना तोरा पीठ पर से भऽ गेलै कि तऽ बड नीक, आ लेट से भेलै तब हम बटबे जाय भऽ कथी लए लेट से, आँय? घर लोक जो अगना दूगो घर में आ बाहर नहीं निकलबी से अखनो दूगो कह आ दै छी। चारि गो जन्माबै छै, ओनाहि तो हमरा लगातार लोग जन्मा दूसरे लै छै। बता बता ये अब तोरा बाप ओना नहि कर जे उ समय अब नहीं रहले। अब देखी तऽ बियाह कऽ देलही, अब हमरा होइते रहे बाल बच्चा, आ तू जन्माब छी एहि उम्र अरे में। तऽ भऽ गेलै तऽ की करियै से कही ने। भऽ गेलै तऽ की केकरा करियै? कहै देखियौ, हमरा तऽ छियै? शरम होइए आँय? बुझली ने? कोई बात नहीं, अहाँके ड्यूटी मिलत, भाई बहिन हैत तऽ खेलायब। फेर तू अच्छा जरा नहि जरा पर खेलायब, निमक कोनो छिटै दिक्कत छै। नहि छै, हम अपने कऽ लेबै। ओतना हमरा एखन दम भगवान देने हाँ हाँ छथिन। बुढ़ारी में अपने ठेहुन करे आबै जे हम कऽ लेबै। एक तऽ हमर बाप तेहन है, ओकरा कुछ समझ में नहीं मोन होइए आबै। कतऽ चलि जाइ, नहि की चलि कहियौ जाइ। अखन हम? हमरा तऽ अरे तोहे जोर चीत के दै छै हमरा। की भेल? की होलै? आब क्या आइ क्या हमर कल हमरा भऽ गेलै धिया पुता ओ, की तऽ कहिया दुनू के? प्राणी हमरा पर भिड़ल रहै छी, कहियौ तऽ। हम लऽ जेबै डॉक्टर लग देखबै लए। हाँ लऽ जा, बाप लऽ जा डॉक्टर लग लऽ जा हिनकरा कलेक्टर नीक हर 15 ही दिन बूढ़ा पर बूढ़ा हमर आदमी धिया ले पुता जाइए। जन्माबै लए नीक लगै छनि आ एको बेर सोचै छथिन जखन पोता पोती खेलैथिन रहए, हम दुनू प्राणी अहो, एखन धिया पुता जनमैत तोरा रहए। आ गाँव पोता घरमे कोइ पोती टोके नहि। नहिए भेलै, नहिए जदि भेलै आ हमरे भऽ गेलै तऽ कोन जुलुम? कोनो जुलुम नहि, कथी जुलुम होतै? हाँ किया जुलुम होता? की कहिया अखन बाप माय छ। चुप। मन तऽ तेहन तेहन मन में आबे है ना कथी कि तेहन कहिया तऽ डूब के मरि जेता। कथी डूब के मरि जेता? ए सब कथी लए अहिना नहि बसतै, चलू काला दूरा पर। नहि मरतै। दूरा पर चलू, हमरा अकेला टहला भाई दे। छी, दू भाई हे, बजेबै कथी? नहि, अकेला भाई छी, दू भाई बजेबै तऽ मजबूत रहतै दुनू भाई हमरा। हाँ हाँ नहीं, नहीं, तऽ हम कमजोर मजबूत- छियै। नहि नहि मजबूत। अच्छा चारि एकटा गो बहिन एगो भऽ जेतौ ने तऽ राखी बान्हतौ। हाँ। बुझले? बनतो ओहि दुआरे आ पहिले कता एगो और होतै ने तऽ दू गो जे बेटा। बेटा यदि नहि भेलै, बेटी भेलै तैयो तऽ नीके छी ने। तैयो बता बता। हाँ। अरे मन चल घर चल, दुनू बेसरमा बेसरमा एहि घर आ तू घर चल आ बाहर निकल लिया, फेर जे हमरा कोई टकल को ना जे ना ए, ना बुझली। बारह ई ढीर पेट नुकाबऽ वाला चीज होइ छै जे हम नुकैले घर में रहियै। हमर दुनू प्राणी के आ हमरा सब्जी होतै चढ़लो तऽ घरों से निकाल देब, बुझली घर कि नहीं? निकाल- घर से, दोसर घर घर हमरा तो निकाल देबे। हाँ जे तो निकाल देबे। काल्हि खुन सवेरे नाश्ता तऽ बना ले। हाँ। कहबै केना के बना देतै? 15 दिन भऽ गेलै भऽ डॉक्टर गेलै। बजेने काल्हि छी। डॉक्टर लग चलब। ठीके इएह छै। महीना होनहारी है, बुझलियै? चलू ने दूरा पर, कनि पैर हाथ जात देब हमरा। आ चलू, जानि देब, चल। बाप रे बा। चल। गाछिया खेती ओ कालू भैया। बाबू आ की कते रौदा है। वाह, तब मिठाई तक खिलाबा। आ सुनै छियो भाई, अथी भाई हो तो या बहिन हो तो? तोरा के कह देलको रे? ओ पूरा गांव में शोर है, हमरा के कह देते हैं? हाँ तो ई तो खुशी के बात है। हाँ तब मिठाई खिलाबा ना हो, आब हंसा ना बे। ए बुढ़वा के नहीं तन ए। रे, हमरा बाल बच्चा होते तो कहे न पड़ती तोरा, बुझली? सीधे कहे से पहले हम खिए दियो, बुझली? तऽ आब छोड़ा ना, तोरा नहीं होलो, आब पप्पे के होलो ना। चुटकी ले छै, चुटकी ले चुटकी ले छै। छियो, चुटकी ले छियो। और होय है तो अच्छे बात है, बुझली? एके भाई छोटका छलिए, कहीं भाई भेले तो दू भाई दू रह। भाई हो जेबै या बहिन होतो तऽ हाँ, भाई बहिन हो तभी जेबै। बोले के मका हमर तो छोटके भाई फने के एहिमे चढ़ कथी जेतो तऽ कपार मिठाई पर, में बुझलियै? कोनो खराबी केलियो? नहीं, खराबी नहीं तो होते तो खिएबो, बुझली? आ ज्यादा हमरा मजाक नहीं उड़ा, बुझल ने? आब एहिमे मजाक के की बात है हो? अरे मजाक केना नहीं? हमरो होइते जहाँ- भाई या तऽ हमहूँ कहितियो। एगो तरीका होय कहे के, जहाँ जाइ छी से टोक दे, गुस्सा केना नहीं लड़बै? पूरा गांव में ढिंढोरा पीटल है, कहै छु कि के कहत? ढिंढोरा पीटल के मतलब ठीक है, सबके पता है, लेकिन अब तऽ अति छुपावे अथियो के नहीं बात करी। की है हो? ई तऽ ई कोनो बतावे खराबो वाला- बात नहीं है, खुशी के बुझलियै बात ने? है। हरदम जेना नाच तेना गान बजे। करे वाला बात है तऽ हाँ नाच गान होते एहिमे होते लाज ना के की बात है? तो हम तोरा बजेबो, बुझली? जब होते ना छठियार तो तोरा नहीं, हम बजेबो। तऽ अभिये लेबो। पगला गेलै छोरा हम हमरा ओना तो गुस्सा लऽ रहल है, बुझला ना? आब कथी गुस्सा? गुस्सा एक कथी बात तू ही आप बता, ई मजाक के बात छलो। हमरा जे होलो छल भतीजा तऽ केना हम मिठाई हाँ, खिएलियो? तऽ उ तऽ खुशी के बात है रे, ई कहै छियो। तऽ तोरो भाई है तऽ हमरो खिलाबा। बात तऽ समझ, मजाक हरदम नहीं नीक रहे। मजाक, मजाक। एक बात बताही, हमर बाबू के एहि उम्र में बच्चा उच्चा जन्मावे शरम नहीं भेलै आँय? इएह बात हम कहे वाला छियै। तऽ उ हमरा तोरे तोरे गुस्सा लड़े रे, मजाक केला तऽ हम कनि उपरक मन से केलियो, लेकिन हमरा अभी खून खौल रहल है, बुझली ने? हो तऽ ओकरा सोचैत होता कि तू नहीं मानबा तऽ छोटका बेटा मानते या बेटी मानते। उ पहिले सोचैके चाही। आब जे हमरा बियाह शादी भऽ गेलै, आब जे ओकरा नाती पोता होतै आ ओहि ओहि उम्र में एना करे है, बजा तऽ। तऽ ओकरा कहू ना, अब तोर पप्पा के मन में की है नहीं है तऽ उ जाने। की हम सब कहिए, हमर जाने? माय हमर बाप हमर बात बुझे है, बुझलही? इएह बात छलै। आब ना होतो तऽ देबो, बुझलही? कोई देखा, दिक्कत नहीं। गुस्सा नहीं करे बस हम। हाँ, मजाक के समझ तऽ लैके लिअ। रहबो। जाइ छियै, कथी लए बजाबै छलै, किया नहि गेलियै? कते दिनसँ भेजै छलै समाज शनिचरी। दीदी। की घरमे छलै, सुतल छलौ की? आओर की सुतबै? तऽ की भेल? मोनमे देखै नहि छी अहाँ, कखनो शान्ति रहबे नहि करैए, मन बेचैन होइत रहैए। आब तऽ मोन होइए कि जे घर छोड़ि कऽ कतहु चलि जैती रहए। अच्छा, किया, कथी भऽ गेलै से? हिनकारा जेना पति नहि छै तेना पूछै छथिन जे की भऽ अरे तऽ कहबै कनिया तखन ने। आब एना हम केना बुझबै जे की भऽ गेल अहाँके, नहि भऽ गेल से पता की बात? कथी कहियनि, हमरा बुढ़िया बारेमे नहि जानै छथिन। अच्छा, हुनका जे बौआ छनि से? आँय? इहे कथी जे अभी उमर रहि गेलै हुनकरा धिया पुता जन्माबै वाला। आइ एखन हमरा पेटमे बच्चा रहिते रहे, कते हंसी खुशी होइते रहे। आँय, बधैया मांगल जैते रहे, छठियारीमे भोज कयल जैते रहे, गाँवमे लोक सब खुशी मनैते रहे, सर कुटुम्ब सब खुश होइते रहे। आ से बुझियौ बुढ़ारीमे जे घिढारी, तेने बुढ़वा मौसा छै आ तेने बुढ़िया मौगी छै। आब देखियौ कनिया, ऑपरेशन नहि छलखिन करेने आ भऽ गेलै तऽ कोनो दोसर वला तऽ नहि भेलै, अपने घर वला वला छै। तऽ आब की करबै से कहू? आब फेको देथिन तऽ से तऽ नहि ने होतै। ए आँय? अहाँ तऽ से ने जेना बात सब छै। खाइ दै छी कि जेना कि बाप रे बाप कोनो गिफ्ट जीत कऽ हमर साउस एलै तऽ अहाँ किया आब ने जन्मा लै देखियौ। छी बुढ़ारी? हे, एहन बात नहि कयल करू से एहन कहै बात छी। नहि अहींके माय कहू। जनमायत बुढ़ारी मे अहाँके बड़ रौसल बसल नहि बात नहि होइया नहि कनिया। अहाँ आइ किया अहाँके रहते दिमागे रौसल? उलटि आँय? गेल यऽ, हमर नहि नहि बुझलियै? हमर माय केना हँ। जन्मल तऽ अहाँ जन्मा आइ अहाँके दिमाग उलटि गेल। हमरा गाँव के तऽ रूल नहि अइ से। आँय? हमरा आरके नैहर मे हम नहि देखलहुँ लहिले मायके ससुर। पितियान के कहबै जे जन्मो, आब जहन भऽ गेलै तऽ की भऽ करतै से गेलै। पहिले कहू। नहि तऽ अहूँके आँय? भऽ जायत, अहूँ जन्मा लेब। तऽ अहाँ किया ने दबाइ खेलबै? अहाँ अपने दबाइ जन्मा लेब। किया ने हम बुझलियै? जन्मायब? हम किया तऽ ने जन्मायब। जन्मायब? दोसर बारह बियाह के के छथिन, तऽ हमरा पंचायती किया कहै करै छी? लए, पंचायती आँय? करै लए हमरा पंचायती अंगना करै लए आबै औतै ने? पंचायती करै लए सपोर्ट आँय, भऽ गेलै तऽ कथी भऽ करतै? गेलै फेक तऽ देतै? कथी अथी करतै? छियै? भऽ गेलै तऽ कथी गोबर के ढकिया जे नहि उठा कऽ ने। दऽ एतै खेत मे कोन तऽ? जरूरी छै? आँय? ऑपरेशन करबै के कोन जरूरी छै? ऑपरेशन ओर से लऽ करबै कऽ के- पोर तक जन्माबैत तऽ रहू। किया ने करा अरे देलियै पुतहुओ ऑपरेशन जन्मे तऽ? तने बेटियो अहाँ जे जन्मे तने एलियै अपनो बियाह जन्मा। कऽ कऽ तऽ अहाँ किया ने करा देलियै? नहि नहि, हमरा करा भरोसे देतियै ने। हमरा भरोसे आँय? ढीर पेट लऽ कऽ रखने हमरा रहै छलै, पुतहु भरोसे हेतै तऽ ढीर पेट लऽ ऑपरेशन कऽ रखने छलै। आँय? अहीं भरोसे रखने छलै, हुनका नहि छलै ज्ञान तऽ तऽ बेसी अहीं हमरा करतियै ज्ञान नहि दिअ। जे करा लिअ नसबंदी। नहि करा नहि, किया नहि, ने करा जनमाबै देलियै? लए बूढ़ तक आँय? बुद्धि छै। जनमाबै लए ऑपरेशन बूढ़ करबै तक लए नहि बुद्धि। सबके सब दिमाग नहि रहै छै। नहि, नहि रहै छै बुझलियै? तऽ अहाँ किया ने देलियै? आ हेबे करत। अहाँ समाज के लोक तऽ एगो एगो आरो आरो दियोर सिखा के कुछो दितियै। भऽ जायत तऽ की भऽ जायत से पहिले कहू ने, तऽ अहाँके हिस्सा बाँटि लेत, ताहि लए एना करै छियै? नहि नहि नहि, हाँ हाँ, करब नहि तऽ की? बेटी हेतै हाँ, करब तऽ नहि तऽ की? बियाह पड़त, ताहि हमर दुआरे। माय बाप जेते लादि कऽ देलकै एगो माय बेटा बाप पर कि लादि हमर कऽ माय बाप देलकै। देलकै रहै ताकि एगो बेटा के दहेज लऽ लिहे, घर भरि लिहे, अच्छा। फेर बूढ़े आ में नंबर बुढ़िया लगा रे दिहे। भिखमंगा बेटी, बुढ़िया के नहि देने छै? बाप रे बाप, आँय? देने छै। से अहाँके कहू ने बाप पहिले। देने यऽ, है ना? हमरा देने यऽ? हाँ। हमरा सब चीज देने यऽ बाप। सब चीज किया देने नहि यऽ, देने पर रहत? अपना लए देने यऽ। तऽ? ई ज्ञान हमरा लग नहि ज्ञान बाकी, जाउ अपना ज्ञान अंगना। जेबे करब, हाँ। जे हमरा केना समाज भेल छलहुँ हन तऽ समाज। से कहू ने पहिले। हम कि नहि हम रगड़ जाने जाउ। अहाँके दिमाग आ उलटल गाँवमे यऽ आइ। बुढ़िया मौगी बुझलियै सबके ने? एकदम से बुढ़िया रसमंजलि लगै मौगी छै से ढीर पेट रसमंजलि करैए। तऽ अहाँ तऽ जौन की नहि दिअ तऽ बुढ़िया कथी तऽ बियै। बियेलै तऽ की भऽ गेलै? बुढ़िया बियै। अहाँके दर्द भऽ गेल? तऽ। बियेलै बुढ़िया दर्द भऽ हाँ गेल यै, अहाँके? अहाँ तऽ चाहै छी जे गाँवमे कोइ अहाँ तऽ चलऽ चाहै नहि छियै दऽ। गाँवमे अहाँ कोइ चाहै चल- छी। के? आँय? गाँवमे हमर लोक से किया इज्जत नहि चलऽ देतै? प्रतिष्ठा नहि अनकर वाला जाइए। छै जे हमर नहि चलऽ इज्जत देतै? प्रतिष्ठा नहि कि अपन जाइए। वाला छै, कहाँ आँय? से के जाइए? जकरा अनकर वाला होइ छै, हमरा से अनकर किया वाला। जायत, आँय? आँय, अनकर वाला वाला ना दर्द अपन रहै वाला। छै, आँय? समय आबै छै जकरा सब नीक मोन लगै हेतै छै। जे हरियरका नहि। काठ पर जेतै या तहिया तक जन्मेतै तऽ अहाँके की होइया? नहि नहि, तऽ आउ नहि? हरियरका काठ पर जाम कहै तब छै, तक हम जन्मा किया करबै। जन्मायब? अहाँके जन्माइ माय किया जन्मायत, पितिया जन्मायत, सब अहाँके माय खानदान पितिया जन्मायत, जन्मायत, बुझलियै अहाँके ने? सब लड़ जर आँय? जन्मायत। हमरा आँय, हमरा के किया नैहर में आइ तक देखलहुँ जन्मेतै हन? कोइ आ हमरा दर्द होइ नैहर में छनि देखलहुँ हिनका, हन? एहने कहलकै उच्च ऋण कहा। हाँ, नहि तोरा से बेसी लुत्ती लगौनिया तनि झगड़ लगौनिया तनि। कऽ देलियै हन, देखै छियै मुँह पेट रहल है। बाप रे, ई सब जुलूम। एके काठा पटलै। ओ बड़ा काका। जे की बोल रे, दमकल चला देलियै हन, देखै छियै आब भागि गेलियै हन ओतऽ धिया हाँ पुता। तऽ कोन ई तऽ दमकल चलेबे करे, एगो आ दमकल चला रहल छै ने। पटाबै छै, की भेलो? हाँ हो, ई बूढ़ सूढ़ में ई करे ठीक है? कथी करथिन ई सब चाल? अभी पोता पोती खिलावे के उम्र में तू अपन बेटा खिलेबा? नहीं। आब ई बताउ तऽ हमरा हाथमे गेट के धऽ देलियै? ओ। आँय, तऽ भगवान के हाथमे रहे। भगवान के हाथ तब में। केकरा हाथमे रहे? ओ काकी के ऑपरेशन करा रहे तू ओहे टाइम में तऽ ई आब सब से ओहि टाइम में तऽ नहि करेलियै, आब तऽ हमरा बहुत दिन के बाद ही भऽ गेलै। तऽ इहे पता नहि कए साल बोर्डिंग के भऽ इहे गेलै। बोर्डिंग कलुआ चलाबैत रह। कलुआ कए साल भऽ गेलै? 20-25 साल भऽ गेलै। आब देखी कि एम्हर आबि कऽ भऽ गेलै तऽ भगवान के देन है, एहिमे हमर गलती है रे? ई तऽ तोहर शौक शौक है। रे बुढ़बा बुढ़ारी कहीं में के। तोहर शौक है। दू ई सब करे से नीक होया। वो हमरा हाथ के बात नहीं है। हमरा भगवान हाथ के हाथ के बात है। तो तू एहिमे इंटरफेयर करे लगे छी रे हमरा घर में? तोरा घर में हम नहीं बोलबो। हैं? मरी सब बुढ़ारी में ठीक नहीं होया। तोरा देखा देखी से हर हर बुढ़वा सब बिगड़ता है। हमरो बाप देखा देखी से बिगड़ जाता है। बुढ़बक वाला बात बचा हमरा। बुढ़बक वाला कथी? बुढ़बक वाला बात हो? सही बात बोले छो तो लगे। अरे हम दोसर अभी- लग गेलियै रे, दोसर के धिया पुता हमर धिया पुता रे। हाँ, तऽ बुझलियो तोरे धिया पुता। फेर तोरा अभी क्या बोलै छी पोता तू? पोती खेलेता तऽ अपन बेटे खिला रहल तऽ छै ना। हमरा बेटा पुतोह के नहि ओकर काम है नहि, हमरा एहिमे की कहै छै? ओकरा होइते तऽ ओकरा हम मना कऽ दितियै। आब नहि ओकरा होइ जल्दी तऽ हम की करियै रे? तूहे कह। हमरा भगवान दऽ ई देलकै। सब गाँव में ठीक होइ है? तैयो कही कोई गाँव भी में- सुनते तऽ कहते कि हमरा गाँव में ए, बुढ़वा देखे ना मरे के बेर में बुढ़बा- बच्चा पैदा केलकै। कहते कि एगो नहीं लाठी कहते? होते ने घर में भेले तऽ भेले। हाँ, लाठी। ए, जोड़बे हम, आ पोता छिड़बे हम। होतो तऽ उ लाठी नहीं होते, माने बेटा होतो तऽ लाठी होते ना। अरे ओकरो होते, ओकरो हैं, एक डेढ़ महीना तोरा के जैसन बुढ़बा ना डूबि अरे के ओकरो मरि एक डेढ़ महीना के रे पोतो खेलेबे रे, तोरा बेटो देखा देखी खोलेबे। से ना हमर बापो बिगड़ जाते। अरे एक डेढ़ महीना के हमरा कनियो के है। ए, शरम नहीं होया। फेर कही शरम होय में शरम करे बड़ा मुझे शरम कथी रे? बेशरम हो गेला। दू दू गो धिया पुता हमरा घर में खेलते, बुझ गेलही? आ तू देखैत रहबी आ तोरा नातो देतो। हमरा छठिहारो नहीं में- चाहिए है नाता। पोता के नाता देता तो एबो कहतियो, डांसो अरे करतियो। पोतो वाला में आ हमरो बेटा वाला में आ। ए, बुढ़वा से नहीं बुझ गेला। गेलही? बुढ़वा से नहीं गेला तू। अरे सनेक नहीं गेलियै हन, ठीक कहै छी, दू गो भऽ जेतौ, टेंशन ले लगले लगले। तोरा बुझ से गेलही? मुँह लगाना बेकार। आ जो। मारी ई सब चले वाला नहीं होत भाई। अरे तू टेंशन नहीं ले, तू डूब के जो मर ना जा। बहुत खाए से मतलब बुढ़वा जो। कहीं के। यौ। हाँ काकी, की? कतऽ गेल छलियै? बड़ी खुश नजर आबि रहल छियै, गीत गबिते जा रहल खुश की छियै। रहबे, जाय ओनी गेल छलै कनी खेती तरफ, घरे आब निकललियै हन। अच्छा। हाँ। हमहूँ तऽ गेल छलहुँ अहीं घरे। हमरा घर? हाँ। कथी लए? यौ, अहाँके कनिया बहुत दिनसँ कहै छलै आबै लए, ताहि बाटे गुजरै छलियै ने तऽ कहलियै हन जे जाकऽ मिल लै छियै। आ गेलियै हन तऽ ओ झगड़े करऽ लगलै हन। तऽ झगड़ा केला करतै? आब झगड़ा एहि दुआरे करऽ लगलै जे अहाँ माँके बच्चा नहि छनि पेटमे। आब से जे कहलखिन हमरा घरके बारेमे एना ओना, तऽ कहलियै देखियौ कनिया, फेकैवला चीज तऽ नहि छै जे फेक देथिन। अगर अहाँ एलहुँ आ बुझतियै तऽ अहाँ नसबन्दी करा दैतियनि आ दबाइए खिया दैतियनि। आ नहि काकी, खिएलियै जहन उएह भऽ टेंशन गेल में हम छै। दुनू प्राणी रहै आँय? छी, दुनू प्राणी, हमर घरे वाली नहि, हमहूँ रहै छी टेंशन में। इएह बात लऽ लऽ रोज झगड़ो होइत रहै हमरा माय बाप में। तऽ झगड़ा कैला करै? झगड़ा कऽ कऽ आब किछु हेतै? से फेर आब जे भऽ गेलै से तऽ भऽ गेलै। भऽ केना जेतै बताउ तऽ? एहि उमर में कनिको शरम नहि भेलै हमरा माय बाप के? आँय? देखियौ, शरम वाला बात लोकके जहन दोसर वाला भऽ जाइ है तब भऽ जाइ, आ जहन अपन घर वाला जेना अभी अहाँ टोकलियै तऽ हमरा नीक लगल, लेकिन वएहमे हमरा बाल बच्चा होय तऽ कनि ज्यादा खुशी आ अहाँ जे कहलियै तऽ ओ शरम होइए हमरा तऽ अन्दरे ई अन्दर, बात तऽ बुझलियै? छेबे करै, अहाँ नमहर भऽ गेल छियै, छोट नहि छियै, लेकिन जखन भऽ गेलै तऽ फेकहो वाला चीज नहि ने छै यौ जे फेक देबै से। पहिले हाँ, कहू। तऽ एना भइयो गेलै तऽ आँय? हम सोचलियै कि अब अन्दरे अन्दरे बात रहि जेतै, घरेमे रहि जेतै। सोच जे गाँव घरमे कहै तऽ की हो, आब तू सुनै छियै तोरा भाय आबै वाला है, बहिन आबै वाला है, ई अंड संड बहुते लोग की करे, हम की करू? सब नहि, से लड़ाइ सुनू, करियै? देखियौ, सबके सोच सब रंग छै। हमरे सनके सोच सहीमे नहि हेतै, बुझलियै? लेकिन जे कहैया तऽ कहबै जे तोरा माय बहिन जकाँ नहि ने हमर माय दोसर वाला जन्मा लेलकै हन, हमरा बाबुए वाला छै कि ने। से तऽ ओ बुझै आँय? छै, लेकिन लोक नहि बुझै छै से कि पहिले मजाक कहू। करैत रहैत आँय? तहन तऽ की कहू हम। अगर मिला हमर बाबू आ चाहे हमर माय कहियो, हँ, कनि समझेबै एहनो ई सब जे है ने, की कहू हम अखन? समझेबै ई बात अहाँ कहलियै हन तऽ हम समझेबनि जे आब जे सुनू, आब जे बच्चा भऽ जाइ छनि ने तऽ अहाँ ऑपरेशन करा दियौ हुनका, सात बातके एक बात रहतै, बुझलियै? आ ऑपरेशन नहि करेबै तऽ फेर हेतै घरमे करब झगड़ा, आ दोसर कहत, तेसर करत, तऽ ओकरासँ लड़ाइ करब, ओकरासँ लड़ाइ करब। से अपना घरके पहिले बान्हब कि ने, से हाँ पहिले तऽ कहू। तें ने अपन घर खराब है तब ने लोक आइ काल्हि चुटकी लै है, आ वएह में ठीक रहतै तेना कहिते रहै वएह कोइ। अहाँ कते सुंदर बाजलियै हन। अहाँके कनिया हमरा साथे कहा कही करल, अहाँ अपने अरे कऽ मौगी लिअ, मुरारि है, ओकरा ई कऽ तरीका नहि लिअ, ने उ होइए कऽ बजैके, लिअ, एना कुछ से कऽ कुछ। लिअ। आब कहू, आब जे ई कहितियै जे फेक दियौ तऽ तैयो तऽ फेका तऽ हमरा कहने फेक फेका कहीं जेतै दिया आब ओ। ये तऽ आब बहिने आँय? रहै चाहे भाइये रहै तऽ आब भाइये तऽ रहै, कुछो तऽ रखही हेतै पड़तै ने। ने। आब एहिमे हम की कऽ सकै तऽ छियै? आ भाइये हेतै तऽ की हेतै? दू भाइ रहबै, कथी बहिने हेतै तऽ बियाह कऽ देबै। आँय? ठीके आओर है की भौजी, हेतै तऽ? ठीक है काकी। बुझलियै? जाउ। केना दन मन हुए लागल के। अरे बाप रे, ई, अरे बाप रे, गे मैगी, आ, अरे बाप रे, बाप रे बाप, गे मैगी, ई, आ आ, गे मैगी, बाप रे, आ। आब चिचियाओ, चिचियाओ बैठ कऽ। अखन कतऽ गेलै बुढ़ांगरा आँय? अखन करे ला हम रहिए। रे बाप रे बाप रे बाप रे बाप। अच्छा बोने करे हम की करिए असगरे, हमरा बुझाइयो नहि आबै छै। अरे कतऽ चलि गेली मर्दबो हमर से नहि जानी। ल चलू ने हमरा जल्दी डॉक्टर लग। ये बतिया नहि जाई कतऽ की छै से हम की जाने गेलियै ये। गे माय गे माय। रुक हम देखै छी गे माय गे माय। आ बुझाइ छै जेना। दैबा रे दैबा। केकरा रे बाप रे। धारी में हन की धारी कहते देखियौ तऽ बुढ़ारी में बच्चा बन। सबके यौ। हाँ काकी। कथी भऽ गेल बुढ़ारी में घिरारी करे जाइ छी? अरे बोरा का काना है कलवा के बाप। हाँ। आ देखियो तऽ बुढ़ारी में बेटा होय वाला है, बेटी होय वाला है। ओ सब भगवानक देल छै, बुझलियै? ओहि सब बात पर नहि लोक ध्यान दै छै। ओहे पर कहलियै बुढ़वा के तऽ हमरे से लड़े छलै। आ अहाँ जे हमर पैसा लेलियै से कहिया देबै से कहू तऽ? काकी माने अहाँ के खाली पैसे के टेंशन रहे ना? यौ बौआ, पैसा के टेंशन हमरा केना नहि रहतै से पहिले कहू। हँ, अहाँके जे देलहुँ तऽ कहलहुँ बौआ कि हमरा 10 दिनमे दऽ देब, आ 10 दिन साथीमे 6 महीना होल। हम मालवर छियै। तऽ कोनो हम सुख से आँय? रखलहुँ हँ, दुखे से से नहि कहू ने। रखलहुँ हँ। तऽ अहाँ दुखे से रखने छी तऽ हम सुखो से अहाँके नहि देने पैसा रही। नहि भेल तऽ बुझलियै अहाँके नहि ने? देलहुँ हँ। नहि तऽ पैसा एहन कोन अहाँके पैसा नहि होइया? हमरा अहाँके- घरमे काम छै, बुझलियै? तऽ अहाँके हमरा घर बेटा नहि- के परीक्षा अछि, पाइ दियौ। तऽ अहाँके फॉर्म घर नहि भरबै हम। रस्ते पैरे जब बुझलियै? टोके दै छियै ने? जा तऽ अहाँ अखन एना एना चनकै छी जेना अहाँके हमही नेने रही तेनाहिते अहाँ चनकि रहल छी यौ। एहिमे कथी आँय? जखनी देखै छियै रास्ता पैरा सब टोकि दै छियै, चौक पर टोकि दै छियै, जहाँ मन तहाँ टोकै रास्ता छियै। पर टोकै छी तऽ लाज होइया। लाज आँय? नहि होइया, आ माने घरमे हमर इज्जत- घरमे अहाँके जाइ इज्जत छी, अंगनामे जाइ छी, घरमे घर पर तऽ की कहै छै अहाँ नुका रहै छी तऽ कतऽ अहाँके है, टोकू? अहाँके डर से आँय? नुका जायब, से अहाँके पहिले डर से कहू ने, नुका जायब। तऽ हमरा डर केहन से काकी नुकाइ बोलै छी छियै? तऽ की अहाँके दिअ डर पड़त से पाइ ताहि दुआरे नहि, कि नहि? अहाँके से डर कहू ने कामो पहिले। करे नहि जाइए। आँय? हमरा चुपचाप पाइ दिअ, हम ओतेक राम कहानी नहि जानै छियै, बुझलियै? अहाँके तऽ एक बेर कहि देलहुँ ने कि 2 महीना में पैसा देब, 2 महीना में 2 पैसा महीना देब। अहाँके बहुत रोज लेट रोज भऽ गेलै। टोकै छी खाली। अहाँ घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिका जाउ, लेकिन हमरा पैसा पगला चाही, गेलियै से कि हम कहि पगला देलहुँ, गेलियै? बुझलियै? माने कथी 10,000 पगला गेलियै हन? 10,000 रुपया ला हम घर घरारी दस बेचियै? हजार रुपया ले, हाँ, बेच लिअ घर घरारी, आ पाइ हाँ। लाउ चुपचाप, से है, कहि देलहुँ हन। किने के औकात है? आँय? हाँ, हैं? छै किने के औकात, कीन लेब। 10,000 लाउ, में एकर बेटा घर- दै छी, लिअ। बुझलियै? लाउ, लाउ। लाउ, पेपर निकालू। लाउ ने, बेचै बुझै छी। छथिन कि जे एहि दस गाँवमे हजार में सबसँ हमर आगू घर रहै घरारी हिनका बेच। हमही देखाइ दै छियै, ई बहुते बलगर छथिन। हाँ, तऽ कान कोनो किया फ्री के? में नहि दै छियै, फ्री सुधि में लै नहि छियै दै, फ्री पैसा। में नहि। कोइ गाममे 1 रुपैआ इएह देख कऽ अहाँके नहि दैया। के जे के नहि कहै- के दैया कहै कोइ कि नहि 1 दैया? रुपैआ के से कहै? इएह देख कऽ सब कहैया, भरि गामक लोक हाँ, कहैया जे अहाँ तऽ अहाँ देलियै जैसा किया ना। ओकरा? एक बेर कहबै ने बुझलियै तऽ ने? तऽ जाउ ने, 20,000 फेंक मांगि देतै। कऽ हमरा दऽ दिअ। केकर पैसा हम पचा लेलियै? केकर सबके पैसा? हैया हमर। हाँ, तऽ अहाँके बोली पर पैसा नहि बुझलियै? देब हम। बोली पर नहि देब। माथा कहलकै खराब करै की छै। जे सीधे उहेर बेंड उखाड़ि लेब, झुलफी हाँ, उखाड़ि तऽ लेब अहाँके हम। कमाइ पर नहि हम झुलफी जे अथी करबै। देखे नहि फिरै हाँ, तऽ छियै ज्यादा लोकके, बोलू नहि, से ज्यादा सीधे बोलू नहि, उखाड़ि कहि दै लेब, छी। से कहि दै छी, बोलू ने, बोलू जे ने करैके करै से छै। कऽ लेब, जाउ। तहन बेशरम आदमी खराब अहाँके करै छै। लाज हेबे नहि करै छै। कतौ लऽ जाइए एते रह तब ने लऽ जेतै। गे माय गे। आराम से रहू ने, आराम से रहू। जा, की भेलै? बाप रे बाप। ये कथी भेलौ? ये बौआ रे, कलुआ ले चल हॉस्पिटल में। कखन से होइत दिए? बड़ी काल से होइ छै यौ। बाप रे। इएह ने कहै छै जे बुढ़ारी मे घिढारी नहि कयल करू, लेकिन ना।